नमस्कार। आइके वीडियोमे अपना लोग पढ़बै कक्षा 10वीं क मैथिली क अध्याय नंबर 2 राष्ट्रभाषा आ मातृभाषा। एकर लेखक अछि भोलालाल दास जी। आबू पढ़ू। राष्ट्रभाषा आ मातृभाषा, लेखक भोलालाल दास जी। अब जानै छी लेखक क परिचय। मातृभाषा नुरागी भोलालाल दास क जन्म दरभंगा जिला क कसरौर गांव में 1897 ईस्वी में भेल। अपन जे लेखक अछि भोलालाल दास जी, हुनकर जन्म, हुनकर जे पैदाइश भेल ओ अहाँके दरभंगा जिलाके कसरौर गाँवमे भेल 1897 ईस्वीमे। हिनक पिताके नाम चौआलाल आ माताजीके नाम सकलवती छल। हिनक प्राथमिक शिक्षा भोलालाल दास जी जे जी प्राथमिक शिक्षा प्राप्त केलनि, ई मातृक महिषीमे सहरसामे प्राप्त केलनि। मैट्रिक परीक्षा प्रथम श्रेणी उत्तीर्ण भेलाके बाद जखन भोलालाल दास जी 10वीं क परीक्षामे पास भेली अच्छा नंबर से, हुनका बाद O T N B college भागलपुरसँ बी ए कयली। Bholalal Das ji O T B N college भागलपुरसँ बी ए कयली। तकर बाद इलाहाबादसँ इलाहाबाद लॉ कॉलेजसँ एल एल बी कयली। सन 1925 ईस्वीसँ लहरियासराय दरभंगा ओकालति आरम्भ कयलनि। भोलालाल जी वकील के काम कयलनि सन 1925 ईस्वीसँ दरभंगा क लहरियासराय स्थान पे। अपन भोलालाल दास जी क मृत्यु भऽ गेल 1977 ईस्वीमे, स्वर्गवास भऽ गेल भोलालाल दास जी के। हिनक किछु प्रमुख रचना अछि जेना व्याकरण प्रबोध, सुबोध व्याकरण, सरल व्याकरण, गदकुसिमाजलि सम्पादन शैली, मिथिला संघ सम्पादन भारती क अतिरिक्त विभिन्न पत्र पत्रिका प्रकाशित अनेकोकानेक निबन्ध अछि। हिनक जे रचना अछि ई छल। मैथिलीक मातृभाषा असीम सेवा क लेल हुनका सम्मानित कऽ गेलखिन। हुनका सम्मान भेटल। मैथिली सेवाके लेल हुनका सम्मानित कयल गेलखिन, जाहिमे उल्लेखनीय अछि मिथिला साहित्य सांस्कृतिक संस्थान दरभंगा, विद्यारत्न, पटना चित्रगुप्त सभा द्वारा मिथिला सरोज, संघ लोक लहरियासराय द्वारा मिथिला विभूति, बिहार सरकारक राष्ट्रभाषा परिषद द्वारा ताम्रपत्र। प्रस्तुत निबंधमे लेखक राष्ट्रभाषा आ मातृभाषाके वर्णन केने अछि। भोलालाल दास जी जे निबंध अछि, एहि निबंधमे राष्ट्रभाषा आ मातृभाषाके वर्णन केने अछि। मातृभाषा क बिन्दुसँ राष्ट्रभाषा क सिन्धुसँ भरल जाइत अछि। भारत एक विशाल देश अछि जाहिमे भाषा, धर्म, जाति, सम्प्रदाय, वेशभूषा, खान-पान, रूप-रंग आदिक विभिन्नता अछि। अपन जे देश अछि भारत, ओहि भारत देशमे अनेको प्रकारके बोलल जाइ छै, अनेको प्रकारके धर्म है का, अनेक प्रकारके खाना है का। सबके जातिके अलग अलग खाना अछि, अलग अलग वेशभूषा अछि, अलग अलग बोलैके ढङ्ग अछि, भाषा अछि। ई बतेलखिन अपन जेना दक्षिण भारतीय तेलुगु, तमिल, कन्नड़ ओ मलयालम बजैत अछि तऽ उत्तर भारतमे गुजराती, मराठी, उड़िया, मैथिली आ भोजपुरी बाजल जाइत अछि। तेँ एहन एक सामान्य भाषाक आवश्यकता अछि जे भाषा सम्पूर्ण राष्ट्रमे सब बुझि जाय। एहि द्वारा महात्मा गाँधी जी अपन राष्ट्रपिता छल महात्मा गाँधी द्वारा हिन्दी भाषाके प्रस्ताव कयल गेल आ समस्त देशमे एकरा स्वीकृति भेटल। अपन जे राष्ट्रपति अछि महात्मा गाँधी ओ हिन्दी भाषाके राष्ट्रभाषा कयलनि। एहिसँ सब जते भी लोक छियै एहि भाषाके बुझि पाबै, एहिके लेल समूच राष्ट्रके भाषा हिन्दी कहल गेल। मुदा नेनाके त्रिभाष फॉर्मूला अनुसार प्राथमिक शिक्षा अपन मातृभाषामे प्राप्त अवश्य करब। लेखक जी कहैत अछि कि अपन जे शिक्षा अछि ओ अपन मातृभाषामे अवश्य प्राप्त करू, जाहिसँ ओकर आन्तरिक प्रतिभा समुचित विकास भऽ सकै। ओकर जे आन्तरिक प्रतिभा अछि ओ समुचित विकास कऽ पाबै। वस्तुतः ओ ओहिमे विकास कऽ पाबै। वस्तुतः मातृभाषा आ राष्ट्रभाषा एक दूसराके पूरक अछि। आब अपना लोग पढ़ै छी जे निबन्ध अछि राष्ट्रभाषा आ मातृभाषा, ओकर जानब आब सारांश। एहिसँ पहिले जानलियै भोलालाल दास जीके बारेमे, तऽ आब जानै छी सारांश। सारांश जाहि भाषामे हमरा लोकनि अपन माय सङ्ग बजैत छी, बाबूजीके सङ्ग बजैत छी, समाजके सङ्ग बजैत छी आ एकटा सीमित क्षेत्रमे राजकाज करबैत ओहि भाषाके मातृभाषा कहै छी। अपन लोक समझलियै जे भाषाके घरमे प्रयोग करै छी अपना माय सङ्गे, भाय सङ्गे, बहिन सङ्गे, चाचा सङ्गे, जे भाषाके समाजमे प्रयोग करै छी, दोस्त महीम जर दुश्मन जे भी अछि हुनका सङ्ग आ एक समुचित एरियामे, एक समुचित जगहमे ओहि भाषाके प्रयोग कयल जाइत अछि। जेना मैथिलीमे मैथिली भाषा, भोजपुरमे भोजपुरी भाषा, ओहि भाषाके मातृभाषा कहैत जाइत अछि। जाहि भाषामे क मध्यसँ सम्पूर्ण राष्ट्रके काज चलैत अछि आ सम्पूर्ण राष्ट्रमे ओहि भाषाके सब समझि पाबै, ओ भाषाके राष्ट्रभाषा कहल जाइत अछि। जेना मानू कि अपना लोग अखन बिहारमे छियै, अगर बिहारसँ बाहर जेबै तऽ एहन बहुते लोग हेतै जे अपन अपन भाषाके समझ नहि पेतै। ओहिके लेल जे एगो राष्ट्रभाषा होइ छै, तऽ राष्ट्रके जब भाषाके सब राज्यमे सब जगह सब ठीम जानि पाबै, सुनि पाबै, समझि पाबै, ओहि भाषाके कहल जाइत अछि राष्ट्रभाषा। जे देश अति लघु अछि, मतलब जे देश बहुत छोट अछि, जाहिठाम एक ही भाषामे राजकाज होइत अछि। कहबैके मतलब ई भेल कि एहनो देश होइ छै जाहि देशमे एक ही भाषामे सबकिछु काम होइत अछि, अतः दुनू एके होइत अछि। जेना अहाँके भेल जेना फ्रांस, जर्मनी, इंग्लैंड आदि। मुदा भारत जकरा लघु महादेश कहल जाइत अछि छैक, छोटका देश सन सन एहिठाम कतेक राज्य अछि। अपना भारत देशमे छोटका देश जते भी अछि ओहिके समान कतेक राज्य अछि। एकहु राज्यमे कतेक तरहके भाषा बजैत अछि। तऽ एहिठाम राजकाज चलबाक लेल एकटा एहन भाषाके आवश्यकता पड़लैक जे राष्ट्रभाषा बनि सकै। तँ ताहिसँ हिन्दी क्षेत्रक क्षेत्र बढ़ि गेल, विस्तार छलैक। ताहिसँ हिन्दीके राष्ट्रभाषा बनाओल गेल। एहि एहि राष्ट्रभाषा स्वतंत्रता आन्दोलनमे महत्वपूर्ण स्थान छलक हिनक। 1947मे जखन अंग्रेज भारत भारत छोड़लक तऽ संविधानमे लिखल गेल जे एखन धरि अंग्रेजीमे राजकाज चलैत छल, काहेकि अंग्रेजके शासन छल। मुदा 1965 ईस्वीसँ हिन्दीमे समस्त भारतीय संघक राष्ट्रभाषा भऽ जाइत। एहिसँ हिन्दीके राष्ट्रभाषा बनाओल गेल। शिक्षा पद्धतिक निर्माणक समयमे राष्ट्रपति डॉक्टर जाकिर हुसैन अध्यक्षतामे एक समितिक निर्माण करौलनि। ओ भाषाक विषयमे त्रिभाषा सिद्धान्त योजना बनौलक। एकरे नाम वर्धा योजना राखल गेल। एकरा अनुसारे राज्यमे मातृभाषामे शिक्षा एवं राजकाज होयबाक चाही। राष्ट्रक काज एक हिन्दी भाषा द्वारा आ अन्तर्राष्ट्रीय काज रेजमी होयबाक चाही आ एहि अनुरूपे विद्यार्थीक अपना अपना रुचि आ आवश्यकता अनुसार पढ़बाक सुविधा होइक। आइके वीडियोमे अपना सब पढ़लिए मैथिलीक अध्याय नंबर 2 राष्ट्रभाषा आ मातृभाषा, जाहिमे लेखकके बारेमे पढ़लिए और निबंधक सारांश पढ़लिए। आइके वीडियो समाप्त भेल। अगर अहाँ सबके ई अपन मिथिलाक चैनल संझा स्टडी पॉइंट के वीडियो बढ़िया लगल तो एहि वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करू और अहाँके केहन लगल वीडियो कमेंट करू। धन्यवाद।